उतर जाता है, उतर जाता है, आ गरम गरम कचरी छनाता है। ए बाबा। हाँ पोता। जल्दी जल्दी पैक मारा, क्या घानी छना गेलै कचरी, लेकिन सैद नहीं रहले पैक। देखी, आराम से पीबी तो उतारबे करतो नासा। अलिया काका, पूरा टोल पर का बुढ़वा मर गेलै, एगो तूहे जिंदा छा। समझ में नहीं आवे रहल है कि तू केना जिंदा छा। बौआ, जिंदा छियो तब ने सब जुआन का के पैत रखने छियो। ए भाई, तू ठैक के खा लै छा, तू पैत रखने छा। देखी बौआ, रामचंद्र जी कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। दूर तोरी, पैक मारे। हाँ रे, पैक मारते छियै, हमरा तू सिखे बारे कहलियो पबना। हाँ काका। कहियो तू अपना बहू के कहि ने कचरी छान तो हम बैठ के खायब। ए दूर तोरी, हमर बहू तो तोर नाम सुनी छो तो तोरा गरियावे लगी छो। हमरा गारि दहो तोहर बहू। तऽ गारि केना नहि देता? भरि जुअनका छौड़ा सबके तऽ तूहे बिगाड़ैत रहै छ, तऽ ओकर कनिया गारि नहि देता तऽ छोड़ि देता? हाँ। लाठी लऽ के तऽ खोजैत रहै, खाली तू कहियो पकड़ा जइहा। से रे बौआ, हम देखिए, हम तऽ केहन केहन के पैत राखने छियै, जे आइ जन्मै छै तकरो साथे पैक बना के पीबै हाँ। छियै। रामचंद्र जी कह गए सिया से। दूर तोरी, तू पैक मारे ना, बेर बेर एके गो कथा सुनाइले छ। आब हमर बेसन खत्म भऽ गेला आ कचरियो छनाइ बंद भऽ जेतै। तू सब पैक बना बना के पियो गेल है आ कचरियो सबटा खा गेल। आब जे बचलै ई सबटा हमर। हाँ हाँ, सबटा कचरी एकर, अपना सब आब नहीं खेबे। भाई, पैको हो रे। अच्छा, रहे दह ना, साथ में कचरियो खेबै आ पैको मारने जेबै। ई सबटा कचरी आब हमर भेलै ना। आह! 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 आ करे छै की भेलो, बाज ना रो। काका, छोलनी के छोड़ के हाथे लगे कचरी उल्टावे लगलिए, हाथ पाइक गेल बड़ी जोर से। बाप रे बाप! हाँ। हाथ पाकि गेलो, हाथ पाकि गेलो तोहर। नहीं, ई अशुभ के संकेत छौ। अशुभ के संकेत? हाँ। यानी? यानी कि बौआ देखी, सन 1971 ईस्वी में एनाहिते हमहूँ चूल्हा लग बैसल छलियौ। अच्छा। जनाहिते तू छोलनी लऽ कऽ उल्टाबै के जगह पर हाथे लऽ कऽ उल्टाबै छली, तनाहिते हमरो अनाहिते भऽ गेल छल, हाथ पाकि गेल छल। बुढ़िया छत पर कपड़ा पसारि रहल छलै, एके बेर छत पर से गिर गेलै। तुरी बहिनी, ई की तू बाजि रहल छ काका हो? हाँ, सही बात बाजि रहल छियौ। हो। हाथ पकनाइ अशुभ भेलौ। अशुभ भेलै? हाँ। तू हमरा डरा रहल छ, डरा रहल छ। कचरी नहि खाइ देबा, ओहि दुआरे तू डरा। डरावा नहि, डरावा नहि। केनाहितो कऽ के हमरा कचरी भोग होय दे, भोग होय दे। तखन से एको गो नहि खेली हन, खाली छन्ने गेली हन। हे भाई, हट के रहना भैया, कान में उंगली तू दुनू किया घुसिएने छले हमरा? काका, किछु सुनलहा की तू? हाँ काका, जेना कुछ आवाज अबे अजीब अजीब सुनाला। ए रे भाई, जो दुनू कान में तो दुनू तरफ से उंगली घुसिएने छले, त बाप के यल हुआ हमरा सुनाई देते कुछो? हाँ? हो, उधर से आवाज आ रहल छलै, अभोग अभोग अभोग। जोर जोर से हंसे वाला। जोर से हंसबो कर छलै। लोक जका कर, लोक जका कर ना रो। आय, आब उमर भेलो, बच्चा नहीं छै जे हूँ करै छै। देख बौआ, सन 1965 ईस्वी में अनाहिते हमर बाबू आड़ि पर जाइ छलै। आड़ि पर जहिना जाइ छलै, डेग बढ़ेलकै, सोझ गड्ढा में पैर फंसलै आ मुँहे बड़े गिरलै आ राखे। अरे काका, आयर पर जब पैर धक्के चलते तो गुहे पर न पैर गिरते। गुह तो हम नहीं कहलिए, गुह तो हम नहीं कहलिए, मगर वाह। हाँ काका। तू सुनली ना? ना। हम गुह के नामो ले लिए काका। नहीं, इस सार के चढ़ गेलै, चढ़ गेलै। चलि गेलौ तऽ चलि जाउ चुपचाप उठि के। तोर घर जो वाली कानी। को उठ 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 उठ, जो हमरे सब जो के पवन। बात नहीं त देख, जो निकल। छोड़ि दीना, छोड़ि दीना, चलि लगा के काल्हि मिले छै। गेलौ भाई, जो गने तना आब आराम से पैक मार। सही बात, जान के जपाल सार छेला। ओकरा चढ़ि गेल छलै तें अनसंठ बाजै छै। काका। पैक मार। हौ काका। आय। ई थारी तू एहि पे रखला, लोहिया उधर पर गेला, साला कचरी उधर चलि गेलै हैं। की भेलौ रे? लोहिया एत्ता छलै, हाँ। कचरी एत्ता छलै आ खारी थरिया ओत्ता छलै, तऽ सारा तीनू के तीनू हेर फेर भऽ गेलै। तू तऽ नहि बदलि देलहा? समझ में नहि आबै हो, देखा तऽ। की भेलै काका, इहो में राति बनै छी? इहो में राज है धुर बुरबाक नहीं तन कहे नहीं छै घी कतऽ हरेलै तऽ दाइले में ना हाँ। अरे घरे में नहीं कचरी छौ घरे में कचरी छै हम बिसरि गेल छली बिसरि गेल छली बुझे पूरा पैक मारबो नहीं के लिए भगा देलकै ये दोस्ती है। अहाँ सब के छी? ये हमर रास्ता रोक के खड़ा हटो। और अहाँ सब के चिकरै छी ओकरा सबके नीक बात कहलियौ तऽ ओ सब चिकरि के भगा हटो ना रामायण देखले छी रावण एना चिकरैत रहै छै हटो। चुरायल छी चुरायल चुड़ैल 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 अरे भाई की आवा एना कर चुड़ैल बाबा बोतलो मक्का गिरा देलक कतऽ से चले रे चुड़ैल चुरायल चुड़ैल चुड़ैल कतऽ गेट के पास चुड़ैल गेट के पास में चुड़ैल के पास चुरायल काका साला नहीं तऽ चलि गेलो तोरा चलि गेलो चल गेल ले इएह दुआरे तोरा नहि पिए मे बैठबै छी नहि बैठबै छौ इएह कारण साग के कचरी खाइ के मन ताहि दुआरे चलि एलै कचरी खाइ चुड़ैल ई तोरा के कहलको चुड़ैले हमरा कहलक वहाँ चुड़ैल आरो तोर के चुड़ैले एकरा कहलकै चुड़ैल हम छी बुझहक एड्रेस केना बता देलकै ए रे मगरवा हाँ काका हमरा बुझाइया एकरा सही में दारू के नशा चढ़ि गेल है जो कनी अपने से छोड़ि आई तऽ सही बात सरवा छोड़ आई। तार में तो मुँह तो नहीं ले ना जो चलो एकरा घर तक छोड़ने कत्ता चुड़ैल कत्ता भेल रे पागल तागल। अरे चल ना यार कैला तू डराय छ एते गो नौजवान हो का तू डराय छ चल मैं शायर नहीं गजल लिख रहा हूँ और तुझे देख कर मैं किताब लिख रहा हूँ किताब का नाम रहेगा चुड़ैल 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 रे रे वाह सरवा नहीं त नांग है कथी ला छै हमरा नांग है कथी ला छै नांग नांग लागि जात रे नांगो के बच जाब तो भगवान के 2 किलो लड्डू चढ़ा काल कुना पहिले ई बता हाँ तोरा सबके चुड़ैल खाली देखाई दै छौ नहीं हाँ अरे भूत प्रेत चुड़ैल कोई नहीं होइ छै कोई नहीं ओइ छै देखली चुड़ैल उन्नैस सन 1971 में हाँ अनैते हम तरबनी में तरबनी में भैंसी चरबै छलियै बुझली भैंसी चरबै छलियै चारि गो छौड़ा छलियै हम अपने तुरिया के हाँ तीन गो छौड़ा एक साइड छलियै एगो छौड़ा उतार के साइड में छलियै सार के मार देने ते चुड़ैल जरूर सब इएह बात कहलकै लेकिन चुड़ैल नहि मारलकै चुड़ैल नहीं मरल का उ तारकुन जे होइ तो आर तारकुन हाँ हाँ उ तारकुन ओकरा कपार पर कुआ गिरलै चुड़ैल गिरल होते चुड़ैल गिरल होते सब इएह बात कहै छलै चुड़ैल गिरेलकै लेकिन चुड़ैल नहि गिरेलकै तऽ हवा बहै छलै अरे हवा बिहाड़ि एलै उ तार के कुआ जे होइ हो उ गिरलै उ बेचारा मरि गेलै उ हवा चुड़ैल भाइल होते उ हवा चुड़ैल भाइल काका जब घर आबैत रहै छै ने आ नारियल के जे पेड़ है ओहि पर से ढेला मारैत रहै अक्सर तू चुड़ैल कतौ कुछ नहि छै चल तू हमरा देखा नहीं कतौ तऽ चल तऽ आगे चल आगे चल आगे अरे दारू पीने छी ओना नहि ठेल मुंह कान में खोचरा जात कतौ आ आ आ तू सब कतऽ है देखा देखा केम्हर छै केम्हर छै रे उम्हर है उम्हर बौआ बौआ बचा ले बचा ले बचा ले कहुना कऽ हमरा घर छोड़ दे घर तो नहीं नहीं तीन गो है तीन गो है तीन गो है तीन गो है चुड़ैल तीन गो है चुड़ैल ए नहीं आब हे दाइ माय सब हे माता बहिन सब हम अहाँके की हार बिगाड़ गेलहुँ हन जे हमरा अंगना में तीनू के तीनू एलो हन। दैत लागै छी, भूत लागै छी, प्रेत लागै छी। हमरा नहि छोड़िए, हमरा नहि छोड़िए, हमरा नहि मारू, हमरा नहि मारू। काका, काका, देखियो मार, ई ई ललका टी शर्ट वाला बियाह लागल है, एकरा नहि मारियो, एकरा नहि मारियो, एकरा नहि। धरती पची की हम लोग में चिड़ै मगरुआ, मगरुआ कचरी, कचरी, चुड़ैल कचरी। के कचरी खाए? चुचुरे चुड़ैल कचरी। काका, ई तऽ बुकर खानदान किया आ चुड़ैल कचरी खाय है। सोचना अगर कचरी वाला खा ले तो अपना तीनों के केना कहते केना काका के खिएबै? बहिनी जेना खा रहल है, दैत भूत नहीं घिच घिच के चीर चीर के खाए तेना कचरी खाए। अरे सर, तो दैते भूत है न चुड़ैल ओकरे बिरादर होय छै। एते उमर बीत गेल हमरा, लेकिन आइ धरि एहन एहन चुड़ैल नहीं देखने छलहुँ। काका, अखन तो ऊ दिन याद यऽ। ऊ दिन याद है? हाँ, सन 1987 के बाढ़ि छलै, ओहि बाढ़ि में। हाँ, ओहि बाढ़ि में की भेलै? दला गेल छला की? नहीं बौआ। तो ओ बाढ़ि तेहन छलै कि पूरा गाँव डूबल छलै पानि से। हाँ, तो मरि गेलै लोक? पूरा गाँव वाला सब बान्ह पर, रोड जे होइ छौ उचका वाला रोड, ओहि पर जाके ठहरलै। तो की ओहि पर चुड़ैल छलियै? सुने न, पहिले सुनै के पहिले दिमाग राख, पहिले सुनै के दिमाग राख। बौआ, देखी न, धोती हमर भीज गेलै। ई तोरी बहिन, मुतान मुतान महकै आउ। अखन का मुता गेल छलै। हो ना, तोरो पैंट महकयो। हैग उतरि लेला की? मार बहिन, एगो हैग लेला, एगो मुति लेला, बचली एगो हम। हमरो नहीं कहीं हगबास मुत बात नहीं कल जाए काका बाद में। बौआ। हाँ। तू सब आधे पर कहानी रोकि देली। कहन। आ नहीं थे, पानी के जे रेत बहै छलै, ओहि रेत के 5 गो नहीं तऽ चुड़ैल क्रॉस केलकै। काका। बौआ। ई देखा तऽ कचरी खेने जा रहल है तीनू चुड़ैल हो। अरे बौआ। हाँ। ई तीनू खचरी खाली कचरिए खा के छोड़ि रहल छौ अपना तीनू गोटा के। तऽ कियाकि ई तीनू चुड़ैल भूखायल छै। हाँ। अगर कचरी नहीं मिलती तऽ ओकरा सबके तऽ ई तीनू खचरी अपना सबके खा जैतै। आरु तोरी बहिनी, केहन बात कहै छ काका? काका। जान बकैस देलको, जान बकैस देलको। कहले मगरवा हमरा घर छोड़ देते। बाप के अलुआ, तऽ जान बचे से हे उपाय सोच आ घर जाय ला तू सोच रहल छै? आँय, जान फसल हो अपग्रह में। अरो तोरी में बौआ मंगरुआ। हाँ काका। पहली बार ई चुड़ैल दारू और चखना साथ में खा रहल छौ। काका बुझ पड़े ई सब नशेरी है, तीनू के तीनू चुड़ैल तै दारू आ चखना खेने जा रहल है। अरे मगरुआ हमरा घर छोड़ देते, हमर कनिया इंतजार करैत हैत। सार बाबरी पकड़ के नोच देबो तखन कहलियो घर जो त जाय के नाम नहीं लै छला, अखन कहै छ घर जो घर जो। हैं जो के ले सार जो। बस के यलुआ ले छरपटाइ छै। मरबै रे भतीजा, ई की भऽ रहल छै रे? उहे तऽ हमहूँ देख रहल छी काका, दारू पीला के बाद ई तीनू नाचि रहल छै कचरी सब कचरी खा खा के। आयो चुड़ैल दारुओ पिए है? रो ओ तऽ देखबे केलही, दारू पीलकै चखना खेलकै आ दारू पीला के बाद नाचो चढ़ि गेलै, आब नाच गान करि रहल छै अपन। का दारू के नशा तऽ इंसान के चढ़बाक चाही, तऽ एकरा तीनू के केना चढ़ि रहल है हो? आँय सोचे वाला बात है। आँय कहा काका? बाप के अलहुआ 440 रो, अखन तो 1975 के बात याद हो। 75 ले ला रे ला तो 75 में 70 एक निकाल दिए कौन से सर 75 77। अच्छा देख बौआ, देख, नहीं नहीं बौआ, नहीं बौआ। 75 70 तक से घुसने है, लोग के ड्रेन है, हबक ले रहल है। हैं बौआ कथी बौआ? एमहरे आबि रहल हो चुड़ैल। हाँ बाप की अलुआ, हे भगवान एकरा तीनू के उधरे से भगावा, उधरे भगावा कि ताकि हम रामचंद्र कह गए सियासी। दुनू के दुनू निकलता दुनू के दुनू भगवा के अंगना में कचरी खेलक आ दारू पीलक आ तखन से खिस्सा पसारने जाय। नहीं जा, नहीं जा, नहीं जा, नहीं जा। चुड़ैल, चुड़ैल। काका पवन पवन सार ने तो हमरा छोड़ देलक सबसे पाछे अपने भैया। काका रे साला रे, कथी ला ये तो धरफड़ाइ छै, देखै छी रास्ता घेर रहल छौ। बाप के अलुआ, हम तो तोरा तुन्नू के जान बचबै छलिया कि केनाहितो कऽ के निकालि दिए झगड़ि लगड़ के, लेकिन हम की जाने गेलियै कि तीनू तीनू गेट पे जाके पहुँचल रहतै। काका अब कथी ले जाबै छी, अब कथी मिलत ने? अब से खेलो कचरिया दारू पी लो जाओ ना, अब की हगेबै हमरा सबके की? नहीं तमसाई, नहीं तमसाई। मटकुरी रखा आगे में काम है तो। जदी जदी, अरे उ घर जेते तब ना अपना सब बाहर से भाग जाब। आय जा हेते जदी, चल चल अपना सब बाहर। गोर कौन हमर कनिया वाला? अरे छोड़ ना गोर गहना के। जान रहता तो बहुते बनेबे मगरू। चल छोड़ दे भागै छै, भागै छै। देखो गोर लागै छै अंगना से भागत जीजा लगा के। अरे सुना भैया भागत जीजा लगा के भाग भाग भाग। साइक त नहीं खेला। बैठ बैठ। की भेलो घंटिया, की भेलो? किया ये तो पापा खेले छै हमरा सबके, किया पकड़ ले? की बात भेलो? हाँ हमर पुतोह अही अंगना में एलै है। तोहर पुतोह? हमर पुतोह है नहीं, एकर कनिया। हमर बहू इहे अंगना में ले। हाँ अतबे नहीं, गाय खोदा के पुतोह सेहो अही अंगना में एलै है। जे देखलकै या से कहलकै। बुझली ना, बुझली ना? कतऽ रखने छै नुका के से कहि। तोहर पुतोह इहे अंगना में, गैल खोदा के पुतोह इहे अंगना में, आ तोहर बहू इहे अंगना में। हाँ बे तू सब सनैक त नहीं की गेले हन रे? काका ई हमरा फंसा रहल है कि नहीं? घंटिया हाँ तू हो मरबे आ हमरो सबके मरबे बे। हैं इहे में भला छौ कि अंगना से चल, हम सब भागि रहल छी, हमरा आर के साथे भागि जो, नहीं तो मारल जेबे, मारल जेबे तू। हमर पुतोह कतऽ है से हमरा बता दिया, एकर बहू कतऽ छै से बता दिया। बता दे। सबके बौ एकेटा रहै छै, 10 गो नहि रहै छै। कथी ला फाड़ि तोड़ने छै तोहर बौ ओहि अंगना में? ई दिन गेलुआ ई अंगना में करे एतै भरि गाँव के मौगी सब भागि जेतै तऽ हमरे अंगना के नाम फसेतै ई सब। एकटा हमर पुतोह, एकटा एकर कनिया आ एकटा गैर खोता के। हाँ, 3 गो महिला छै। तीनटा, तीनटा छै। मंगलवा। हाँ कक्का। 3 गो चुड़ैल तऽ तोरे घर में गेलो हन। सही बात हो। ई सार सबके मरे के पहरा चलि एली। एना कर, एकरा सबके भेज दी डायरेक्टे घर। सही बात। कहि दै एकरा छै चलहो घर में। पता है हाँ। कि 3 गो आयल है चुड़ैल। जा तोहर आ एकर आ ओकर ओ तीनू ओहि घर में है, जा जा। पहिने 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 बैठ जा। जाय के हो तऽ साइलेंट भऽ के जो। हल्ला करबा तऽ भागि जेता ना। ए हमर पुतोह छै। मुंह बंद करके जाना काका, आराम से जा। जो चल चल निकल, जो घर। निकल तू सब। हम जाइ छी। चल निकल। हम जाइ छी। भाग भाग ना काका, जान बचला, भागा बौआ। फसतै ई दुनू आब सारा। भागै के जरूरी नहि छै। तऽ आब एकरा दुनू के मौत के तमाशा देखे के छै अपना सब। सही बात, ई मौत के खेल में घुस गेला हन ई दुनू। जाय दी। मौत के खेल जाय में। दी, चुड़ैल देखिए कि एकरा सबके मुड़ी मचोड़ के पूरा मांस खा जेती नोच नोच के। ई कोठी के सैन में घुस जो, इहा दोग से देखब अपना सब मौत के तमाशा। सही बात, जे भी खेला तमाशा होतै सबटा देखबै। बौआ। हाँ काका। अपना सब घंटिया के कमजोर समझे छलिए, ई तऽ बहुत बहादुर छै रौ। हैं, ई देखी ही शक्तिशाली के, ई देखी चुड़ैल के हाथ पकड़ के अस्थिर से निकालके। ई तऽ बहादुरी के काज केलकै, बहुत बहादुरी के काज केलकै। काका आय। उ तऽ उ आ झुना ललवा के तऽ देखाओ। हे भगवान, ई कलयुग में की की देखे के मिले छै? एक मनुष्य चुड़ैल के केना हाथ पकड़ के अस्थिर से आनि रहल छै, एना लागि रहल छै एक पति अपन पत्नी के हाथ पकड़ के निकालि रहल छै घर। काका। बौआ। बड़ा सोचे वाला बात छै हो, एते अस्थिर से चुड़ैल के साथ कोनो मनुष्य के अनाय बड़ा सोचे वाला बात है कि नहीं? सोचे वाला बात छै। कहलियै कनिया, किया हमर नाक कान कटा रहल छ? ओहिठाम तोहर घरवला पेटकुनिया लदने छ आ तू दोसरा के अंगना में आबि कऽ कचरी खा रहल छह। हम बुझलिया जे तोरा साँझ के नाश्ता करऽ के आदत छ, कचरी मुरही खायके आदत छ, तऽ तू हमरा कहिता, हम बाजारसँ आनि कऽ तोरा देतियह कचरी। बाप रे बाप, एगो कचरी खातिर पुतोह खचरी बनि गेलै। मंगरुआ साइलेंट, शब्द पर ध्यान दही, शब्द पर ध्यान। तू चुप रह, हमरा बुझे आबे है, बुझलह न? देख, हम कहै छियह तोरा हम साँझ कऽ बाजारसँ कचरी आ मुरही डेली आनि कऽ देबह, बुझि गेलहक ने? चल घर चल, घर चल। ठीक छै बाबूजी। सुहागवती भव, चल। ई जब कहै छथिन तऽ हिनकर बात मानै छियै और चलै छियै अपन घर, वरना हिनकर बेटा के तऽ कतबो कहै छियै हमरा साँझ के नाश्ता आनि दिअ तऽ आनिए नहि दै छन। हम आनि देबह, हम आनि देबह। पक्का? हाँ पक्का। अपन एकदम। बेटा के क्रिया? अपन बेटा के क्रिया कहै छै। तऽ चल चल चल, आब आब आब। हे भगवान, एगो कचरी खातिर इंसान चुड़ैल बनि गेलै। बाप रे बाप। बौआ, शब्द पर ध्यान दी, शब्द पर। तू चुप रहा, नहीं तो उठा के बजारि देबा हम, बुझलह ना? अहाँके हम झेलली आ कचरी आ मुरही नहि आनि देलहुँ ताहि लए भागि गेलियै। अहाँके हम कहने छलहुँ कि हमरा झिल्ली आनि दिअ, मुरही आनि दिअ, कचरी आनि दिअ, हमरा साँझके भूख लागि जाइए, तऽ अहाँ नहि आनि दै छी। ऊपरसँ नीक कहली एगो साड़ी आनि देबला, ओहो नहि आनि देली, तऽ की करू हम? सब्जी हो जमीन बचल छै ने, ओकरा बेच के अहाँके हम पूरा करब। अपन गाय देब जते खायब तते। ठीक छै। चल। चलू, अब ऐसे दूसरा के घरे कहियो नहीं जाओ। केते नाम गिना नहीं गिना। काका, काका। बौआ। एगो कचरी लेल आ दोसर झिल्ली लेल चुड़ैल बनि गेलै। हाँ हेलो, हाँ चलल अकाउंट में पैसा चेक कर लेली हम। अगर अहाँ एना जे टाइम टाइम पर पैसा भेजत रहबै त हम किया दोसरा के घरे खाए पिए ला जेबै? हाँ? मारबै। आपने ना कोई हो। तीनू के तीनू गेलै। तीनू के तीनू चलि गेलै ना। चला भगवान तोहर लाख लाख धन्यवाद कि तीनू के तीनू मुसीबत गेल। आइ आब काल्हि चैन के के नहि नींद हम सुतब। सोचै छलहुँ कि मौगी सब कचरी खातिर चुड़ैलो बनि जेतै। आँय, आ चुड़ैल बनि के अङ्गने अङ्गने बौआ बौआ के खेतै। रौ बाइ, आँय रौ, गाँवके पुतोहु भऽ कऽ कचरी खेलकै आ दारू पीलकै। आँय, निकला। तऽ सोचैवला बात छै। साला ई कहानी के सोचैत सोचैत हमर ब्रेंड फाटल जाय है। बौआ, ब्रेंड फाटल जा अखन रहल तो हमरा उ दिन याद यऽ, सन 1986 ईस्वी में। ए, चुप रह तू। ना तो ले लेटी दाब के एते मार देबा। खत्म कर दे। 2026 के कहानी हम लिख देबा तोहर, बुझलह ना? साला हम मरि रहल छी सोचैत सोचैत कि साला ई तीनू मौगी कते खराब भऽ गेलै। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, ऐसा कलयुग आएगा। बाप रे, कलयुग के नारा भाग जाता, नहीं तो मारवा पिछौड़ा पे लात। जाइ भागै छियौ, छथिन नहि? जाइ छियौ, जाइ छियौ। कहाँ के सबसे बुड़बक तऽ हम छली, एकरा दुनू के बैठा के पियली खियली आ ऊपर से हम ही साला बुड़बक बनि गेली। आँय, आ ई तीनू मौगी केहन भऽ गेलै? एगो कचरी खातिर चुड़ैल बनि के एलै आ सबके डरेलकै धमकेलकै आ दारू शराब पी के हो हंगामा केलकै। आँय, आ उधर से ससुर एगो के घरवाला खोजैत खोजैत एलै आ दुनू के लऽ गेलै नौ हाथ घोघ टानि के। आर अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु, ई कलयुग है, आबे वाला समय में एहि तरह के इंसान अहाँ सबके देखे के मिलत, ताहि दुआरे अहाँ सब सतर्क होके रहब, एहन नहि कि अहूँ सबके साथे एहन घटना भऽ जाय।